चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं त भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, आइ के कार्यक्रम में सेहो अपने सबके हम सब मनोरंजन दिस लऽ जा रहल छी आ मनोरंजन के क्रम में आइ अपने सबके हम सब देखाबऽ जा रहल छी जे दू गोटे गफारी कोना झूठो के साथ साँचो के झूठ बना कऽ दृढ़ विश्वास के साथ बजै छै। तऽ एहने दू गोटे गफारी के हम सब चरित्र चित्रण कऽ कऽ अपने सबके बीच में परसऽ जा रहल छी। बेस, तऽ अपने सबके बीच में प्रस्तुत अछि कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह। केस कनी बना रहा था। हाँ, बना छोट कर दिया। हाँ हाँ। जा भैया, भऽ गेल तोहर। खखनुआ। हाँ भैया। रे। ए, रे खाली पसेरिए पसेरी धाने लेबे आकि गिरहत के काम होते? ई देखता ई बोकरा जी का जे हमरा दाढ़ी बनल है। आँय, घरे जाय छले हा त 1 किलो सीधो भऽ जाइ छलौ, तरकारियो भऽ जाइ छलौ। आब जे हमरा आइया आबऽ पड़ैया, कह हमरा तऽ बुझाइया तोहर धिया पुता हमर केस काटत कि नहि काटत? तोरा खाली बकरी देखैत रहै छौ। आब बैठा भैया, बैठा, तोरा हम बकरी बना दै छियौ, बैठा। नहीं नहीं, तू ही कहना, मान ले घरे जाय चले त 2 किलो सीधो भऽ जाइ छलौ, कनी बढ़िया से काट दिए। हाँ भैया, एकदम बढ़िया से बना देबो। धनी, हम जे कह दै छी से कह दै छी, मगर हमर धिया पुता सब नहि करत तऽ बुझले है। ए अरे, जाले तो थे ताले कह देबे कि नहीं कह देबे? से तऽ हम कहिए देबै। तब हो गेलै कि नहीं बुझल जतै? ओहि नहीं लायक चिंता नहि कयल हाँ। जाय। हो बाव। आँय? हो, घर में तरकारी नहीं है, पहले तरकारी आन दो ना, आकि भनसा नहीं होता घर में? तरकारी नहि? हाँ। न है तरकारी। अच्छा अच्छा अच्छा, धनिक, कनि रुकू, घरमे तरकारी न है, हम तरकारी बाजार से ले अबै छी हम। रे सुन त। आँय? ओकरा वनी कह देली अखन की कहै छी, मंगरुआ के कह देली वनी के फुलावेला, हमरा दाढ़ी फुला देले आ तो जाइ छै तरकारी लाबा। अरे घर वाली छै तो एतेक डराइ छै। आ तरकारी होते कि मारे में नून मिला के खिया दिए। ए, दालि भात आ आलू के चोखा बनाबे के ना, तऽ बिहान हम आनि देबै बाजार से मछली आनि देबै। मछली ला दी कहाँ दुनी? 2 महीना से हमारे बेटा मछली लगी चीज ऐसे मछली लाई नहीं दे, आए का ना मछली ला दी अब। नहि आनि दै छी कहाँ से? रे खखनुआ, आब हमरा बुझा गेल जे तो छे विद्यार्थी आ घर वाली हो तोर हेड मास्टर। हाँ हो काका, हो तोरो एक गेल रहियो तो देखलियो, तो रहा पुलिस आ काकी रहो हवलदार। हो बिना आशीर्वाद से तो एकोटा बाते नहीं करो निच्चा। रे तोरा एको तऽ जेठ छोट के विचार नहि हो? रे, हम सबके भैयारी में चलै छी हंसी मजाक आ तूहो कहबी? तो हम कोन फाजिल बात कह देलिए? हमहूँ तऽ काका के भतीजे होबै ने। अच्छा छोड़ा ना भैया, भऽ गेलै धिया पुता। नहीं नहीं, तो एना कर ना, एक तारीख के मोछ हमर काट जाए, एक तारीख के उखाड़ दे। ए, भऽ तऽ गेलै, छोड़ा, आबऽ ना। ई छोड़ा तोहर बेटा बाप जेठ हो, बाप जेठ से हम कह देलियो। ओ काका हम नहीं बाप जेठ, बुद्धि बाप जेठ। देखलही जेहने बाप तेहने बेटा, जेहने हर तेहने ठेठा, दुनू बाप ने मिल के हमरा बेवकूफ बनबा चाहे छै। अच्छा छोड़ा ना भैया, धिया पुता वहाँ तक दौड़ै छै। कहलियो 10 पसेरी गहूम के तोड़वा दियो, मछली लाग हल्ला करी घर में, मछली सब किन दिए। हाँ रे कहै छै जे मुर्गा अंडा देबे ने करके गने के शुरू भ जाइ छै, माने गहूम दौनी भेलै नै आ ताले तोरा गहूम हम तौला दियो। हो काका बुझाइया तू अपना जमाना में मुर्गिये बिसै लऽ कऽ पढ़ने रहा। हैं? अरे तू केना बुझि गेली रे? अरे हम तऽ 8 क्लास से लेले रहियै आ 10 में 200 के मुर्गा पालन रहै। ओ हम केना ने बुझबै, तही दुआरे तऽ तू बुझाइया मुर्गिये विषय में फेलो भेल रहा। हैं? तोहर तऽ जन्मो नहि भेल रहो, तू केना बुझि गेली? ओ हम केना ने बुझबै, ओ लोक गने है मुर्गी के अंडा आ तू मुर्गा के अंडा गने, तो नहीं बुझबै। ए चुप रे, चुप रे। हम चुप्पे छी कि अले माछ ए पिसल के मसाला। अहिरे बा, ओ अपने में कटाउस करे है, ओ ताले तो बनियो गेले, दूटा मुरी हमरे में पड़ गेले आ अले माछ अले माछ करे। ये टुनकी वाला, ये टुनकी वाला तो भेल गेल में रही नून मिलब। आगे मैं आ तोरा ई नहीं बुझल हो जे नून बिगर घी फिक्का। हैं? ई छत आरो आरो रहै छै, सियार गु के पहाड़ बनेले। आगे मैं सियार तो कहिया उपट गेले से तो बाबू के थाहे है नहीं, नहीं तो हम सियार गु के कहिया पहाड़ बना देने रही। चुप ले, मुंह में लगाम लगो। हाँ हाँ बाबू के कही नहीं बात, कहिया घोड़ा रखने रहो जे लगाम लगेते। ई माछ भगत जीव के काल तो दही न बाबू के एगो बड़का जा हैं, पोरको साल ते नहते झिक्का झोरी भेलो त तिला संक्रांति में जाके माछ एलो। एमकियो साल यहे हाल हो, फेर तिले संक्रांति के दिन में माछ होतो अपना घर में। भगले भगले क्रीम त्रीम नहीं लगो, भगले ऑटो क्रीम लगैया नहीं नहीं भगले। ला भगो। एगो बात कह दे छियो का ना, छोड़ा जे हो बाप जेठ हो से संभाल के रखिए, एहन नहीं होई जे चानी पर चढ़ जाओ। अभी धिया पुता है। हां धिया पुता से तो जानिए हमरा नहीं बिगड़ते बउआ, से कह देलियो हम। ई बुढ़वा अपना मुंह में लगामे नहीं रहैया आ हमरा कहैया बाप जेठ। ये छोरा पढ़ाई लिखाई वाला नहीं छे, चल तोर सब पढ़ाई लिखाई सब बंद भ तो अब चल खेत खेत में चल, कोदारी ला, कोदारी ला, कोदारी ले चल खेत में। हम कहिया कोदारी चलेलिए जे हमरा बते कोदारी चलाल हो तो कोदारी नहीं चल, खाली बीखे बीखे पा देबे। चल तू कोदारी ले चल। कितना खोटरी सब भरल है। सुन ना तू ओनी से टेमते या, ओनी से टेमते आबै छी। हां ओनी से, ओनी से टेमते या, ओनी से। हो तैला सत्ता भाई तोरा कह पड़ी सब चीज। ए तबाह तबाह भ गेलै। कते भऽ गेलै आय खैनी खा ले। काम करे में सकबे न करे आ झूठे के ठंडाई दुआरे खैनी खाए। खैनी खाइ के बहाना लग आ हमरे कहैत रहतै। रे छौरा आँय एगो बात जानली या? कथी? रे समुद्र में धसना गिरली या, रे सब जमीन हिल गेली या। हाँ बाबा ठीके कहै छो, बुझाइए धसना गिरलै या, तही से देखो ना हमरा छिटका तिटका सब पड़ि गेल। रे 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 तू बपजेट बनबे, बपजेट बनबे, बपजेट बनबे, बपजेट बनबे, जो घर जा, घर जा। हम घरे कहि दै छियौ, माय के जा कऽ हम कहि देबो तब बुझिया। दुनू बाप के झगड़ा कला कर दियो ठाकुर। आ घरवो हम नहि रहबै जा। गिर गिर गेले से तू। एहि लिए काम करते दुनू बाप के झगड़ा करे यो ठाकुर। मुंह लगा भैया, एक पिता का छोरा मुंह लगा भैया। चल अब से घरे तोरा हम देखा इस तरह हम मुंह लगा भैया। एते बेर भऽ गेलै अभी तक ले छोड़ा नहीं होलै। हो न हो हमरा बुझाइए दुनू बाते में झगड़ा भऽ गेल। दुनू तो सेहे है 49 हाथ। जा के देख दिया अभी कहाँ चली छोड़ा कहते अभी है। अरे कथी भेलौ कल करै छै ई की हाथ में करी पगलौ? कथी भेलै? आइ दिन से हम एहि घर में नहीं रहबो, बुझले? कथी भेलौ कहबे तब न बुझबै। कथी नहीं भेलै? हम एहि घर में रहबे नहीं करबो, जाले बाबू रहतो ताले हम एहि घर में नहीं रहबो। हम जाइ छियौ कतौ रेल में डूबि जेबौ आ पानि में कटि कऽ मरि जेबौ। एना कला बजै छै? हमरा क्लियर से कह ना, साफ से कह ना की भेलौ? नहीं नहीं बाबू कहलकै या जे समुद्र में धसना गिरलै आ धरती हिल गेलै तऽ बड़ निमन, आ हम कहि देलियै या हाँ हो बाबू उएह धसना गिरलै या तऽ हमरा देह में छिटका पड़ि गेलै, तही लए हमरा थपरे थपरे मारलक। आँय हम नहीं रहबो घर में जो। अरे तू कोन बेजाय कहि देली? समुंदर में धसना गिर पड़लै सेकर छिटका तोरा पर पड़लै आ ओहि पानि के हिलकोरा से तऽ हम घर आंगना नीप लेली। आँय हमरा पानिओ नहीं लाबे पड़ल, तऽ तू कोन बेजाय कहि देली रे? एहि घर में जे है से सब 49 हा। आइ कहै छै कि से समंदर में धसना गिर गेलै आ जमीन हिल गेलै आ हमर देवर के देह पर पानी छिटका पड़ि गेलै आ ओहि छिटका के पानी से हमर सास अंगना घर नीप लेलकै तऽ हम कथी ला केकरो से कम रहबै? से देखी ना तही ला हमरा मारलकै। अच्छा थम थम आइ जंडा के हम बताबै छी, रुक चल तू घरे चल। कनिया जी कथी मने मने बड़बड़ाइ छला हा? कुछ नहीं। हे हमर जे नाना जे रहै से बड़का कहबै का रहै। हे घर जे बनलकै, घर जे बनलकै ने से एगो रूम से दोसर रूम जाइला हेलीकॉप्टर से जाए। माँ ये माँ ये ठीके कहै छी माँ, ये हमरो नहिरा में बड़का भारी अहाँ के रौदी पड़लै, रवि राय सब जरि गेलै ये माँ। तो सबसे गांव के लोग से बांस हमर बाबू मंगा के आ बांस में बांस, बांस में बांस, बांस में बांस जोड़ के आ आकाश में सीधे खोचारि देलकै। बड़का भारी अहाँ के वर्षा बरसलै आ भर ठेहुन के पानी लागि गेलै अहाँ के, तेना कऽ के माये भेलै। आ ये कनिया आ तोहर बाप ओहन बांस जोड़लका बांस ओते रखलको कत? आ अहाँ के नाना नहीं रहलक जेकरा घर में हेलीकॉप्टरे से जाइ छै एहि घर से ओहि घर, हुनकरे घर में रखलथिन। गे दाइ ई तऽ सबके जीत गेलै। देखो त देखो त कनिको जेठो छोट के विचार नहीं करे है के तो सब भाषणे करते रहबे कि घरों में जेबे? जो चुपचाप घर में जाइ छी नै रे खैबे नै। हम खाएब आ नहीं खाएब तैसे तोरा कोन मतलब हो? जो ने चुपचाप घर में जाइ छियौ, तोरा कला जरनी पड़ी हो। खखनुआ रे खखनुआ रे घरे नहीं छे की? के छा बतला हत्ते हल्ला करे छा? अरे बाप रे बाप ओकर बेटा बुझाइया फिर नहीं आई दिमाग चाट जा हमरा। ए अगनू काका छा हो? बाप कहाँ हो? बहुते दिन पर तोरा देखलियो ह, कहियो एबो ने करे छा। आ एक दिन आयल रह त कहैत रह जे हम बोकरा बनल छी, मुदा आइ त सफा चट बुझाइ छा पूरा। आ उ बात छोड़ न, बाप कतऽ गेलौ? बाबू दिया कहै छो? हाँ। हो, उ त गेलो ह माछी के पाइक पर 9 मन घिउ बेच। ए कहाँ दुना बैना हमरा जन्म से पहिने ही ल लेने रहे। अरे बाप रे बाप, अरे रे सब गपी गेलै गाया आ तोरा नहीं जायल भेलौ। हो काका, गेल तो हमहूँ रहियो बुझलो, लेकिन हम खाली नहा के चलि एलियो। अरे बाप, अते रह, हम जाइ छी कनी बुढ़बा के कहि दियै आयल चलो काका भेंट कर। ई त कहि दियै काका एला के दूरा पा तुरते कहै छ जाइ छी। हो हमरो दूरा के कोनो मान मर्यादा है कि नहीं, इज्जत प्रतिष्ठा है कि नहीं? तो आब बैठा, चाइयो ताइयो नहीं पीला, सीधे कहै छ जाइ छी। चाह पियाबे? ए देखो त दूरा पे ये लगा चाइयो नहीं हम पियाब। बाबू नहीं है त कथी तू बुझै छ जे हम चाइयो नहीं पिएबै? जे आदमी आइ तकला एक गिलास पानि नहीं पियले है उ कहैया चाह पियला। कथी सोचै छ मने मने? नहीं नहीं नहीं, अच्छा ठीक है चल। आब आब बैठ बैठ काका, अच्छा। हम दोसरो कुर्सी लबै। अल्लाह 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 बैठ। अल्लाह आइ तोरो घर के चाय पियले छी। आइ हो काका एकटा बात कह त, तू जे सोचैत रहै छ जे बाबू नहीं है त एकर मतलब हम घर में चाइयो नहीं पिएबै से कह त। अब नहीं, अब जुइत अब केना की हो से त तोरा घर के तो नहीं नहीं केकरो जुइत है, हमरा दरवाजा पे एला, हमरो दरवाजा के इज्जत है ने, चाय हम नहीं पिया। नहीं नहीं नहीं, उ त बड़का भारी बात न है, कनी हमरा लेट होइत। ठीके है काका, अब बैठबे के लाग अभी चाय बनती बुझल। लेकिन एकटा बात काका, हाँ कहलियो चाय कथी के पीबा? त पाउडर वाला दूध के चाय पीबा, भैंसी दूध के चाय पीबा, आ कि गाये दूध के चाय पीबा? से त तोरा लग गाइयो हो आ भैंसियो हो, सब चीज सब। मुदा उ पाउडर वाला दूध आ तेरी कोनो धिया पुता छी, जलमौती बच्चा छी जे पाउडर वाला दूध के पिया। नहीं वही दुआरे पूछ लेलियो काका। अच्छा ठीके है। सुन सुन, गाय दूध के कनी पातर होती की जब बनाबे करे छै अपने हाथ से। हाँ। भैंसिया दूध के बनो ना, भैंसिया दूध के बना दै छै। मुदा हे काका एगो बात और कहलियो गो, जे चाय शीशा वाला गिलास में पीबा आ कि प्लास्टिक वाला में अनियो? नहीं नहीं पूछ लेलाई ठीक बात रहे काका। अब कते कोई प्लास्टिक में नहीं पीलक, कते शीशा वाला में नहीं पीलक, आ पूछ लेलियो तो कोनो दिक्कत नहीं। नहीं तैसे कोनो दिक्कत नहीं। सुन, हाँ। शीशा प्लास्टिक वाला जे होइ छै ने, हाँ। ओहिसे सुनै छियै कनी कनी कोनो बीमारी अबै छै, गरम चीज ओहिमे नहीं पियक चाही। शीशे वाला में ला, शीशे वाला में ला, शीशे वाला में ला। अच्छा ला शीशे वाला। मुदा काका एगो बात आरो कहलियो। कथी? जे अथी चाय के चीनी धऽ के बनबियो कि बिना चीनीये के पीबह? रे बौआ हम नहीं पीबे चाय, हमरा छोड़ दे। काका हे केहन बात करै छ? ओ चाय आब पूछ लेलियो ह, आब चीनी कहूँ नहीं पियत होगा। हाँ से तो अग्नि डायबिटीज के बेसी हमरा ओहन बीमारी तेमारी नहीं है, मतलब चीनीये वाला चाय। हाँ बनो चीनीये वाला बनो। अच्छा। लेकिन एगो बात कहै छु, हाँ। चाय स्पेशल बनो। त चाय में तोरा कोनो टेंशन नहीं हो, अपना घर में बनतै हाँ। त तोरा बुझाइ है चाय नहीं खराब। कते पानि धके देलक। नहीं नहीं से बात नहीं होता काका, अपना घर की बात ला है। ला ला होते काका। मुदा एकटा बात आरो छूटि गेल, कहलियो गो चीनी कै चम्मच धरब? हे भगवान बौआ रे, हम चाय नहीं पीबे, हमरा जाय दे। काका हे हो हमरा दूरा के इज्जत त राख दह। अब एलह ग आ कहै छै चायो नहीं पीबे, बाबू नहीं है त तू त हमरा दूरा के अरे चाय में कतेक चीनी पड़तै? नहीं नहीं आ पीबा तू कते त भात काढ़े वाला चम्मच से पड़तै कि चाय वाला चम्मच से पड़तै? नहीं तो उहे बात हम कहियो। एक चम्मच धकेला न, एके चम्मच पी, एके चम्मच। काका कहलियो है एकटा बात त पूछि ला बिसरि गेलियो। कहलियो गो अपना घर में त गैसो है आ चूल्हियो है, त चूल्ही पर के चाय पीबा कि गैस पर के चूल्ही? रे बौआ हम गोर लगै छी, तोहर चाय हम नहीं पीबे, हमरा बड्ड भारी पड़ि गेल, हम पागल भ जाय तोरा चलते। नहीं काका आब दूरा पे आयल छा आ किछो नहीं खेब। नहीं नहीं जते एना कर, तो इज्जत राखे चाहते दूरा के नहीं। हाँ। तू हमरा एक गिलास बौआ पानि दऽ दे, हम पी लेब। पानि पीबह? हाँ हम चाय नहीं पीब, हमरा एक गिलास पानि आनि दे। त काका पानी गिलास में पीबह कि लोटा में? हे भगवान नहीं नहीं काका पूछ लेलियो, आब लोटा में पीबा कि गिलास? अरे तोरा जाई में सुविधा होइ छौ तही में लाना, गिलासे में आनि देना हमरा। गिलासे में आनि? हाँ। काका अब कथी भेलौ फेरू? नहीं नहीं कहलियो गिलास में पानी त अनबै ठीके, तब फुलहा वाला गिलास में अनियो कि स्टीले वाला में आनि? हे भगवान रे बौआ तोहर पाइनो नहीं हम पीबो, हमरा जाय दे। नहीं, काका। नहीं नहीं नहीं, नहीं, हम नहीं। तोहर पाइनो नहीं। नहीं नहीं, देखो तो आ बाबू औते तो हमरा कथी कहत हैं जे काका एले आ घर में कुछो एक स्वागत नहीं कर सकले। हे भगवान, हम की करू? ओना तू केना चलि जेबह? बैठ गेली चमर चौथी में। नहीं नहीं, कह न तो स्टील वाला गिलास में अनियो कि अथी फुलहे वाला गिलास में आनि दियो। अरे स्टीले वाला में लाना कैला बेती परेशानी करे छे। होते काका, हम परेशानी के कोनो बाते नहीं। स्टीले वाला में आनि देबो, स्टीले कनी हम वाला। एक गिलास पीबो आ चलि जाब। आ ना है दिक्कत है त तोर। नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं काका, देखो परेशान होय के कोनो बात नहीं, हम लेने अबै छियो। मुदा काका कहलियो ह जे गरम पानि लबियो कि ठंडे पानि पी लेबा? अरे बाप रे बाप, हमरा बउआ रे तोर पानि नहीं पीबो, हमरा नहीं जाय दे। नहीं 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 काका, हे कुछो तो अब घर के इज्जत के बात है। देखो दूरा पर आयल छा, दूरा के इज्जत तू नहीं राखि देबह तो केना होतै से कह। हो ठीके है, ठीके है, तू पानि नहीं पीबा नहीं। अब घर जेबे करबा तो कहलियो जे बस से जेबा कि जीपे से चल हम जेबा? कतू से जाब, हम कतू से चल जाब, हम चल जाइ छी। नहीं, नहीं, काका, हे। हम नहीं जाबे। नहीं नहीं, कहि दा ना। देखो हे भगवान। अभी देखो एकटा बात ई भऽ गेलै ने, आब दूरा पर आयल था ओहिने चलि जेबह, चायो नहीं पीला पानियो नहीं पीला, हो तो कम से कम भाड़ा ले नहीं सही, लेकिन चायो पिए ला तू कम से कम 10टा रुपया ला ला जे रास्ता में उम्हरे कतौ चाय पी लिहा, होतै कि रुपया नहीं? देबे 10 गो हमरा। हाँ हाँ, रुपये दऽ देबो की ओनहिए पी लेब। आ तऽ की करबा कह, ने तू चाय पिए छा ने पानी पीला। अच्छा आँय? ठीक है ठीक है, अही से तोरा मन पूरा तोला, कनी जल्दी कर हमरा ले। लेट हो। ले ले आ फेर नहीं कही अही कतू, ला जल्दी। नहीं नहीं काका, हे हाँ एकटा बात आरो आब कहलियो कथी? जे रुपया तऽ लेबे करबह कथी? तऽ भाड़ू लेबा कि नेपालिये हे लेबा? भगवान, रे काकालुआ रे दौग रे रे पागल भऽ गेलै दादा। देखो रे बउआ, हमरा तो रुपया नहीं चाहिए। नहीं, नहीं। हमरा चाहिए नहीं नहीं नहीं, हमरा चाहिए रुपया लला न काका, कोई दाना भाड़ू आ नेपाली कोन बात भेलै? कह न कोन लेबा, नेपालिये दऽ दिअ कि भाड़ुए ल लेबा? रे काकालुआ रे दौड़ रे, इधर हमरा मार दे दो बाप। ओ काका, ओ केना हमरा जाय दे रे, पागल भऽ जाय। एहन बात नहीं करे काका, हे हो ओहि दिना तऽ तोरा बात से हमरा बाबू मारबे केलक हाँ, आ फेर तू मारे खिबे वाला बात करे छा, तहु बड भगल केने रहै छा काका। हो सिंपल बात है, भाड़ू लेबा कि नेपाली लेबा कहि देबा तऽ अइला तू हम एते बात होतै? रे बाप रे, रे गोर लग छौ, हमरा तो जाय दे, हमरा कथू नहीं दे। काका, कहि दा न तू भाड़ू लेबा कि नेपाली लेबा कहि दे देबा, दा न तुरते हम आनि दै छियै कि हम कोन चमर चौथी में पड़ गेली। देखो तऽ हो एते बात सोचै ला तोरा एते टाइम लगै छौ? बउआ रे, तू हमरा नेपालिये दे दे, गोर लगै होते भेलै ने इहे बात, तू सहजे कहि देबा जे हमरा नेपाली दऽ दे तऽ कोनो दिक्कत छलै? कहता तुरंत आनि कऽ हम दऽ दैतियै कि नहि दऽ दैतियै? हम लेने अबै छियै काका। आय एकटा बात आरो कहलियौ, कथी? कहलियौ जे डॉलर वाला लेबा कि कागजे वाला लेबा? देखो दादा पानी नानी केना करै छा काका? बैठल ने काका, ओ दूरा के इज्जत तऽ राखि दह। पानी नानी ढौआ पागल। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह, चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय गोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह, चट मंगनी।